नमस्कार, मैथिली पाठशाला में हम आकाश अपने सब गोटा के बहुत बहुत स्वागत कर रहल छी। और औझका कहानी अहाँ सबके सुनबै के लेल अहाँ सबके हम आइ से 20 साल पहिले लऽ जायब। 20 साल पहिने फ्लैशबैक में तऽ अहूँ सबके याद हैत कि टीवी पर जे छै कते बढ़िया बढ़िया सीरियल सब आबै छलैया। आ बच्चा सबके तऽ बुझिते छियै सीरियल से टीवी से कतेक लगाव रहै छै, अहूँके लगाव हैत। तऽ ओहि समयमे जे छै जे सीरियल सब आबै छलैया, ओहि सीरियलके नाम हम अहाँ सबके कहै लए चाहब। अहूँ सब जे छै से कमेंट बॉक्समे लिखब जे अहाँके फेवरेट सीरियल छलै आइसँ 20 साल पहिने। हमर जे फेवरेट सीरियल सब छलै, 8:30 बजे अहाँके आबै छलै एगो सीरियल मेहर, ठीक छै। ओहिके बाद अहाँके अनामिका, आप बीती, जासूस विजय, डिटेक्टिव करण, सुराग, एक पे एक अहाँके सीरियल आबै छलैया। आ हमरा सबके जे छै जे समयमे 8:30 बजेसँ शुरू होइ छलैया, तऽ 8:30 बजे हमरा सबके जे पढ़ैके टाइम रहै छलैया। तऽ एक दिनक बात छियै कि हमरा सबके हमर जे छै से हमसब जे ओ साइड पर पढ़ैत रहै छलियै, ओहिके ठीक सामनेमे हमर बड़ी मम्मीके जे छै से रूम छलैया। तऽ ओहिठाम जे छै से हमर बड़ी मम्मी जे सीरियल चलबैत रहै छलखिन यऽ। हमरा सबके ठीक अपोजिट सामनेमे ओ साइड पे हम तीनू भाय बहिन जे छै से पढ़ै छलियै। तऽ चाचाजी जे छै से दोकान पर से आबै छथिन आओर अङ्गनामे कुर्सी लगाके अपन बैठल रहै छथिन आ हमरा सब पढ़ैत रहै छियै। आ सामनेमे जे छै से टी वी चलैत रहै छै आ सीरियल जे छै से दऽ रहल छलैया। तऽ हमरा सबके ओ सीरियल जे छै से एकदम फेवरेट सीरियल मेहर। आब की करी, हमरा सबके जे छै से एकदम मतलब कि बैठल बैठल बेचैनी भऽ रहल छै, केना जे छै से तुरन्तेमे चलि जाइ ओहिठाम जाके जे छै से देखने शुरू कऽ दियै। मुदा आब जे छै से पढ़ैके समय छै। आब हमरा सब जे छै से पढ़नाइ छोड़िके जे छै से जाइयो नहि सकै छियै, किया तऽ चाचा जे छै से पीटऽ लगथिन, मारऽ लगथिन। की करियै, हमरा सब जे छै से पढ़बै की कपार, ध्यान तऽ छै से टी वी पर। ठीक छै, तऽ चाचा अपन जे छै से अङ्गनामे बैठल छलखिन, एना कुर्सी पर अपन एना कऽ मूड़ी दऽ करके, आओर एकदम से जेना बुझाइ छलै आँखि बन्द केने तऽ बुझा रहल छलैया कि ओ जे सुति रहल छथिन। तऽ हम तीनू भाय बहिन विचार केलियै से से नहि बुझाइया चाचा जे छै से सुति रहल होइया, चल चुपेचाप अपना सब जाकऽ टी वी देखै छी। तऽ हमर बहिन कहै छथिन नहि नहि, आ अगर चाचा जे छै से जगल हेतै तब तऽ जे छै से मारि खा लेबै। हम कहलियै रुक, एकटा काम करै छी, हम जे छै से चुपेचाप देखके आबै छियौ से सुतल छथिन कि नहि। ठीक छै, जाके देखी। केना जाके देखबी, आओर अगर जगल हेथिन तऽ पूछतो कथी लए एलियै, तब की कहबी? हम कहलियै एगो काम करबै, हम जे छै चाचाके चप्पल पहिरैके बहाने जाइ छी। पूछतै कतऽ कतऽ कथी करै लए एलियै, तऽ कहबै चप्पल पहिर कनि कल पर जा रहल छियै, तऽ अहाँके चप्पल जे छै से लै लए एलहुँ। आ अपन देखियो लेबै कि चाचा सुतल छथिन या जगल छथिन। तऽ ठीक छै, ओहिना भेलै। गेलहुँ चाचाके पासमे, देखलहुँ चप्पल अपन पहिरलहुँ आ निकलि गेलहुँ। कल पर गेलहुँ झूठेके, आ फेर अपन आबिके चप्पलके राखि देलियै। आ फेर कहलियै चल चाचा जे छै सुतल छौ, चल जा करके जे छै से देखै छी। आ चाचा हमर सुतल आओर नहि छलखिन यऽ, ओ तऽ झूठेके अनठेनैए छलखिन यऽ, कियाकि हुनका बुझल छलनि यऽ कि एक नम्बरके ईसब सातिर छै, ईसब शान्त से जे छै से शान्तिसँ पढ़तै नहि, एकरा सबके ध्यान टी वी पर छै। हमर चाचा जे छै से हमरा सबक मनक बात जे छै से बुझैत, तऽ ओहो अपन जानि बुझिकऽ अनठा देलखिन। ठीक छै, हम तीनू भाय बहिन जखनिते गेलहुँ अहाँके जे टी वी देखैके लेल बैठलहुँ आ देखने शुरू केलहुँ, 2 मिनटमे जे चाचा आबि गेलखिन, हमरा सबके थप्पड़ एनाइ शुरू केलखिन। तोरा सब चोट्टा रे, तोरा सबके जे छै से पढ़ै लिखैमे मन नहि लगै, खाली टी वी पर ध्यान रहै छै। तुरन्त देखी ई सब फेर जे छै से कहै छै कि बाप रे बाप केहन सातिर धियापुता सब छै। कहू तऽ जे हम जे छै से सुतल, हम बुझलक ई सब सुतल छै, हम जे छै से अनठेने छलियै, एलैया जासूस जकाँ जे छै से हमरा चेक केलकैया कि सुतल छै या जगल छै, आ ताहिके बाद तीनू जे छै से विचारि कऽ जे छै से गेलियै टी वी देखैके लेल। तऽ एहि तरहके जे छै से बात होइ छलै। तऽ अजुका कहानीमे एतबी। उम्मीद करै छी अहाँ सबके नीक लागल हैत। नीक लगल हैत तऽ वीडियोके लाइक, कमेंट आओर शेयर करनाइ नहि बिसरबै। ठीक छै, जय मिथिला।